आ गोलका बलफ अलग थे, एहिमे कते थमानल भरल थे गो। देखियौ। एलो ना आ आलो बाप लो। बड़ी नीक बरफ छो। दो पैसा लाग दो। आब हम नहीं पैसा देबो, हमरा घर नहीं चाउर है नहीं पैसा, तो कौन पैसा दियो? पैसा दे ना, बोनियो ने बेलते। पैसा तो छोड़ा, कौन इच्छा केला? पैसा तो छोड़ा, हम तोरा पैसा से बढ़िया चीज दै छियो। बढ़िया? हाँ। कथी? तोरा आशीर्वाद दै छियो। बाप गो। भरि दिन में तोहर सभे बर्फ बिका जेतौ। ए! ए बर्फ ले जा, नारियल काजू किशमिश वाला बर्फ ले जा। ए बर्फ ले जा, बेदाना वाला बर्फ ले जा, केला नारियल पिस्ता बर्फ ले जा। ए बउआ बुची बर्फ ले जा। बर्फ लेबो, केना दै छौ बर्फ? ए बर्फ केना दै छियै? रुपैआ लए के दै छियै बर्फ। चाउर के नहीं दै छौ? हाँ, चाउरो के दै छियै, गहूमो का, सभे कुछो का। हाँ। हमर माई तऽ नहीं छली घरे, हम कहले चाउरे के कीन लेतियै। तऽ मकई लेब न ले? मकई? हाँ। हमरा खेत में मकई नहीं भेल। तऽ कथी भेल? मूंग दालि भेल? हाँ। ओते महग दालि हम कैला दियौ तोरा? हौ। तऽ आब तऽ हमर बर्फ सस्ता छै। तऽ ओहि बर्फ ने तऽ पानि धऽ कऽ जमा दै है। पानि ओहिमे देने जे केला, सौंफ, नारियल, इलायची, चिन्नी, एते चीज मिला के बनेलियै या। आ दूध नहीं छो देल, हम नहीं आ ओहन दूध बर्फ हो लेबै। आ दूध तऽ कहे नहि देलही, ई तऽ फल के नाम कहलियै। दूध भैंसक दूध, गायके दूध, बकरीके दूध। बकरी के दूध वाला नहीं लेबो, जा। अरे बड़ी नीक स्वाद होइ छै। आ खटमल के दूध उ जे खेबही ने तऽ अंदर में जे छै पूरा ठंडा ठंडा लगैत रहै छै। तऽ निकाल के देखाबऽ तऽ केहन छै। आ जा जा ए छियो आइल नहि, बरफ देखाबऽ ने। देखबै तऽ लूक ने, थोड़ी कते हल्ला करी ते। हमर माय चलि एतै। देखी बड़ी चिकन बरफ। लुक ने पहिने, लुक ने, देखाबै छियौ। देखिए, एहिमे थोप छै ने? हाँ। नारियल छै ने? हाँ। लड़का देखै छी, अपना देह के खून दए के बनेने छियै, मेहनत कए के। हम तब नहीं लेबो खून वाला। मेहनत के खून कहै छै। ए मेहनत के? हाँ। तऽ लाबऽ ने बरफ। पैसा दे ने। चाउर लेबो घरे से खा कऽ। नहीं, पहिने डिब्बा ले, चाउर लोनिया। एहि डिब्बा से एक डिब्बा। तोरा कनि कमो देबी ने। हम कम नहीं, एते शिक्षा देबो। तब तो ले, तू बलफ नहीं लेबी। लाबऽ ने हो बरफ। हमर तू बोहनी खराब करबी, ला। लाबऽ ने, आनि दै छियौ बरफ, दा ने, हम बरफ लऽ कऽ घरे जेबै तब एबै। बरफ ला कऽ। हमर माय एना देख लेतै। देखी, आ गोलका बलफ अलग थे, एहिमे कते थमानल भरल थे गो। देखियौ। एलो ना आ आलो बाप लो। बड़ी नीक बरफ छौ। दो पैसा लाग दो। आब हम नहीं पैसा देबो, हमरा घर नहीं चाउर है नहीं पैसा, तऽ कौन पैसा दियो? गए तऽ ओ मंगनी बलफ बेचै छै। बड़ी मीठ लगै छौ। हौ। गए, पैसा ला ना। कैला? हमरा पैसा नहीं, हम नहीं देबो, चल जा जा, हमर माँ यदि तऽ झगड़ा करतो। उल्टे बलफ खा लेलियै तब झगड़ा कर दे तोहर। मैं ककल बेटी छी तू गे? जुगला क्या। जुगला के बेटी? हाँ। तोहर बाप अते थली बाप, तोहर बेटी है ना हलामी केना के भए गेली गे? हम धिया पुता से छी, खुरलुच्ची। धिया पुता दा एके बेला ते गो जनम के थाल भेली तू। दथे साल ने अतेटा भऽ गेली। हमला चुपता पैसा दे दे। हम नहीं देबो, दा, हम जाइ छी जाते घरे। हम मुखिया जी का कर गए, अरे थून न गए। ला आबै छियौ, कथी कहै छ कह। अरे बाप रे बाप, पैसा दे ना, बोनियो ने बेलते। पैसा तो छोड़ा, कौन इच्छा केला? पैसा तो छोड़ा, हम तोरा पैसा से बढ़िया चीज दै छियौ। बढ़िया? हाँ। कथी? तोरा आशीर्वाद दै छियौ। बाप गो। भरि दिन में तोहर सभे बरफ बिका जेतौ। गए। कथी? तू भगवती महारानी थी, आशीर्वाद दे दिया हमरा। कुमार बेटी भगवतीये मानल जाइ है। कुमार बेटी भगवतीये मानल जाइ छै। हमारा ककल मुंह देख के उतलिए। तोहर सबटा बरफ बिका जेतौ, तू जा एहिठाम से। भाग निकलिए घर से, ककल मुंह देख लेलिए, नहीं देख लेलिए। ई चौली पहिने बर्फके बालेमे पुति लेलकै, एते चीज मुँहमे गो ठुति लेलकै गो। आइ हमरा फैक्ट्रियो वाला के कतऽसँ पैसा देब? आ बर्फ